दुनू हाथ जोड़ कऽ गोर लगै छी अपने लोकनि के। बहुत दिन भऽ गेल हमरा खिस्सा कहला, तऽ किछु गोटाके छलनि हँ जे खिस्सा बहुत दिनसँ नहि कहलियै। सही बात छै। तऽ हम एकटा हरिमोहन झा जी के खिस्सा लऽ कऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हेँ। खिस्सा के शीर्षक छै ग्राम सेविका। लऽ चलै छी ओहि गाममे जाहि गामक की जाहि गाममे ग्राम सेविका एली है, ताहि गाम अपने सबके लऽ चलै छी आ ओतऽ केना शुरुआत होइ छै से अपने सब सुनी। मकुनाही पोखरि पर लूटन मिसर के मुंह धोइत देखि काशीनाथ बजला, वैद्य जी एकटा नव गप सुनलियै ये? वैद्य जी साकांक्ष होइत कहलखिन, की हौ, कोन बात? काशीनाथ बजला, अपना इलाका में एकटा ग्राम सेविका आयल अछि। वैद्य जी पुछलखिन, ग्राम सेविका के की अर्थ? की ओ संपूर्ण गाम के लोक के पैर दबेती? काशीनाथ कहलखिन, ओ घर घर घूमि कऽ स्त्रगण सबके शिक्षा देती। वैद्य जी, की शिक्षा देती हौ? काशीनाथ, यैह जे पर्दा तोड़ि कऽ कोना सब काज कयल जाय। वैद्य जी दतमैनक जिभिया फेकैत बजला, आब जे जे नहि हो। फूदन चौधरी घाट पर बैस कऽ लोटा मजैत रहथि। ई गप सुनि कऽ बजला, ओकर उमर, ओकर बयस की हेतै? काशीनाथ ठिकियबैत कहलखिन, यैह करीब 18-19 साल के हेतै। चौधरी जी बजला, विवाहित अछि कि कुमारि? काशीनाथ कहलखिन, देखऽ मे तऽ कुमारिए जकाँ लगै छलए। चौधरी जी कहलखिन, तखन ओ अनका की सिखेतै? ई तऽ भेल जे पोती सिखाबे बुढ़दादी के। काशीनाथ कहलखिन, चौधरी जी से नहि कहियौ, ओ बहुत पढ़ल छै, तैं सरकार एहि काज पर ओकरा बहाल केलकैया ने। चौधरी जी कुरूर करैत बजला, हौ, तो सरकार के की बुझै छ? अनकर बहु बेटी के नचा कऽ देखऽ में बड नीक लगै छै, पतिव्रता सँ ओकरा कोन काज? तावत कान पर जनउ चढ़ौने पहुँच गेला पंडीजी। बजला, एहि युग में भ्रष्टक उदय छै, जे स्वयं भ्रष्ट रहैत अछि से सबके अपने सनके बनाबऽ चाहै छै। ओ आबि कऽ सौंसे गामक मौगीके सबके दूरि कऽ कऽ छोड़ती, तखन की एकोटा बेटी पुतोह कथा मानत? ओकरा ग्राम सेविका नहि, ग्राम शोधिका बुझू। बौकू बाबू एती काल धरि जल मे ठाढ़ भेल मंत्र जपैत छलाह। आब नहि रहल भेलनि। बजला, हम तऽ किन्नौ नहि ओहि छौड़ी के अपना आंगन टपऽ देबै। काशीनाथ, बाबा, ओना छौड़ी नहि कहियौ, ओ अफसर भऽ कऽ आयल अछि। बौकू बाबू तमसाइत बजला, एहि गाम मे अफसरी के शान नहि चलतै। जँ हमरा घर के बिगाड़ऽ आयत तऽ झोंट धऽ कऽ मारि करची सँ मारि करची सँ घूठ तोड़ि देबै। तावत बौकू बाबू के पोता हकमैत पहुँचल। बाबा पुछलखिन, की हौ भुटकुन, एना किया दौड़ल एलह है? घर में साँप आयल छ की? भुटकुन हकमैत हकमैत कहलकनि, एकटा मौगी खूब उज्जर नुआ पहिरने आयल अइ। दलान में कुर्सी पर बैसल अइ। कहै छै जे अंगना जा कऽ सबसँ भेंट करब। माँ और काकी तऽ तैयार छथिन, मुदा दादी कहलक जे दौड़ कऽ अपना बाबा से पूछने आबऽ। बौकू बाबू सशंकित होइत पुछलखिन, ओ के अछि? की करऽ आयल अछि? हमरा अंगना से ओकरा कोन काज छै? भुटकुन के चुप देखि काशीनाथ पुछलखिन, की हौ भुटकुन, ओकरा ओकर माथ उघारे छै ने? भुटकुन हँ कहलकै। काशीनाथ, हाथ मे बैगो छै? भुटकुन हँ। काशीनाथ, तखन निश्चय वएह अछि। बौकू बाबू तामस सँ बताह होइत बजला, हरा शंखिनी के और कोनो घर नहि भेटलै? सबसँ पहिने हमरे शोधऽ आयल? पंडित जी, वैद्य जी, चौधरी जी मुस्कुरा उठला। बौकू बाबू के किछु नहि फुरेलनि। चट दऽ एक थापर भुटकुन के गाल पर लगा देलखिन। जखन बौकू बाबू अंगना पहुँचला तऽ चकित भऽ गेला। जकरा ओ भरि बाट डाइन, राक्षसी, कुलटा नाना प्रकारक उपाधि दैत आयल छला तकरा देखै छथि जे आँचर कसने एक हाथ मे झाड़ू आ दोसर हाथ मे फिनाइल नेने आंगन के साफ करऽ मे लागल अछि और अपना अंगना के स्त्रगण घोघ तनने बकर बकर देख रहल अछि। जे बौकू बाबू के अंगना में अबिते मोरी के गंध लगैत छलनि से आइ खुलि कऽ साँस लेलनि। जै असोरा पर सब दिन कचरा के ढेरी टपि कऽ जाय पड़ै छलनि आइ देखै छथि जे एकदम लाइन क्लियर अछि। कतौ एकोटा फालतू चीज नहि। चौकठि लग एकटा कोयला सन कारी लालटेन टांगल रहै छलनि से कै दिन माथ मे ठेक जाइत छलनि। आइ देखै छथि जे ओ लालटेम साफ चमकैत एक कोन मे खुट्टी सँ टांगल अछि। ई काया पलट कोना भऽ गेलै? हुनका घर मे 6 मास सँ जे झोल जनमल छलनि तकर आइ नामो निशान नहि। बौकू बाबू सोचऽ लगला, आहा, एहन संस्कार वाली यदि अपनो घर मे रहैत तऽ सब दिन एना गदकिच्चन किया होइत? बौकू बाबू पूजा पर बैसला तऽ खिड़की सँ देखाइ पड़लनि जे ओ छौड़ी पछुआर मे ठाढ़ अछि। कन्हा मे बैग लटकौने, जाहि पर सुन्दर अक्षर मे विमला देवी लिखल अछि। एकटा नेबो के गाछ मे कीड़ा लागल छलै, ताहि मे ओ कोनो दवाई छोड़ि कऽ पिचकारी दऽ रहल छल। बीच बीच मे जनानी सबके किछु बुझा सेहो रहल छलै। देखैत देखैत एकटा आश्चर्यक बात भऽ गेल। बरहावाली साउस के देखा देखी हरदम नाक झपने रहै छली, से एकाएक विमला देवी के निर्देशानुसार हाथ में कोदारि लेलनि और बाड़ी में नेना द्वारा अपवित्र मैल माटि के काटि कऽ फेकऽ लगली। देखैत देखैत बाड़ी एकदम साफ। थोड़े काल बाद विमला देवी साबुन लऽ कऽ हाथ धोलनि, एक मिनट बच्चा के दुलार केलनि, तखन दुनू हाथ जोड़ि कऽ सबके नमस्ते कऽ कऽ विदा भेली। बौकू बाबू मंत्रमुग्ध भऽ देखैत रहला। ई तऽ चंडालनी जकाँ नहि, सुकन्या जकाँ लगैया। जतऽ जायत ततऽ स्वर्ग बना देत। बेकार बेचारी के ओतबा अपशब्द कहलिए। बौकू बाबू दुर्गा पाठ करऽ लगला, मुदा घुरि फुरि कऽ वएह लाल ठोप और उज्जर साड़ी वाली ध्यान में आबि जाइन। भोजन काल बौकू बाबू अपन कनिया के कहलखिन, देख लिअ बंगालनी के पानि। कनिया कहलखिन, ओ बंगालनी नहि देशीय अछि। बौकू बाबू कहलखिन, ई हम मानि नहि सकै छी। कनिया कहलखिन, बंगला नुआ देखने नहि बुझियौ, ओ मैथिलानी अछि, कमलपुर घर छै ओकर। ई सुनिते बौकू बाबू के धक दऽ लेलकनि। पहिलुक प्रफुल्लता खुशी विलीन भऽ गेलनि। सियाह होइत मोन मे सोचऽ लगला, बंगाली या पंजाबी रहिते तऽ सबटा छजते, लेकिन मैथिल कन्या भऽ कऽ एना करैया? अनकच्छल बात। ई भेल देसी मुर्गी बिलायती बोल। बजला, एकरा माय बाप नहि छै की? एखन धरि कुमारिए किया अछि? कनिया कहलखिन, हम पुछलियै, हे दाइ, तो एहन सुन्दर छ, विवाह किया नहि करै छ? तऽ हंसऽ लागल। बाजल, बच्चा जन्माबऽ वाली देश मे बहुत गोटा छथि, एखन सेवा करऽ वाली के कमी छै, तें हम इएह रस्ता अपनौने छी। हम कहलियै, हे दाइ, तोरा एक एतबे टा मे एतेक ज्ञान कोना भऽ गेलह? ई सुनैत ओ हंसऽ लागल। बौकू बाबू कहलखिन, अन्य देशी रहैत तऽ सबटा बात हम मानि लितियै, परंतु एहि माटिसँ बहरा कऽ एतबा शान देखायत से कोना मानि लेबै? ई चाली भऽ कऽ साँपक देखाउस करैया? किछु भऽ जेतै तऽ सभटा फुचफुच्ची बाहर भऽ जेतै। कनिके दिन में विमला देवी के ज्योति से घर घर आलोकित भऽ उठल। बुचौली वाली के इनार में कीड़ा सहसह करै छलनि, से आब ब्लीचिंग पाउडर पर साफ भऽ कऽ एकदम सुन्दर लगै छनि। जहाँ बंगटक नाक में हरदम पोटा लटकल रहै छलनि, तहाँ आब हाइड्रोजन पेरोक्साइड लऽ कऽ ओकर नाक साफ कयल जाइ छै। खुटौना वाली के बच्चा जे दुर्खा में नदी फिरै छलै, से घर से बाहर जा कऽ लघी कऽ अबैत अछि। एवं प्रकारे गामक अमूल परिवर्तन भऽ गेल। विमला देवी के डर सँ कोनो बच्चा के आँखि में काँची नहि रहै छलै। सभक नोह साफ, सड़क पर नाक मुनबा के काज नहि। सभक बाड़ी में कोबी, टमाटर आ मटर के छीमी लहराइत छल। भिट्ठो बाली विटामिन बूझऽ लगली। एक दिन किछु लोक दलान पर बैसल रहथि। देखै छथि जे समौल बाली जे विधवा रहए से खेतक आड़ि पर बैस कऽ धान कटा रहल छथि। ई देखते पंडित जी के लेस देलकनि। बजला, आब गाम मे अकरहर भऽ रहल अछि। काशीनाथ कहलखिन, घर मे पुरखक पुरुख पात नहि छनि तऽ स्वयं कटबा रहल छथि, एहिमे कोन दोष? पंडीजी बजला, सएह छलनि तऽ दोग दाग सँ कटबा लितथि। एना बीच ठाम बैस कऽ पुरुख के छाती पर मूंग किया दर्रै छथि? काशीनाथ कहलखिन, ग्राम सेविका। ग्राम सेविका के नाम सुनिते पंडित जी के क्रोध भड़कि उठलनि। हुनका पहिने घर घर सँ नोत अबै छलनि। विमला देवी के एला सँ नोत एनाइ बंद भऽ गेल छलनि। ताहि दुआरे खौंझायल रहै छलाह। बजला, गाम मे तेहन ने चंडालनी आयल जे आब एकोटा धर्म कर्म एहि गाम मे नहि रहऽ देत। वैदोजी ग्राम सेविका सँ प्रसन्न नहि छलाह। कारण जे विमला देवी बभन टोली सँ मुसहर टोली तक घरे घर जा कऽ स्त्रगण के मुफ्त दवाई दऽ अबैत छलीह। ततेक युवती के सुइयो देनाइ सिखा देने छली। एहि सबसँ वैद्य जी के आमदनी मारल जाइ छलनि। ओ फुफकार छोड़ैत बजला, सब फसादक जड़ि यैह ग्राम सेविका अछि। जँ किछु दिन और एहि गाम मे रहि गेल तऽ हमरा सबके निर्वाह हैब कठिन भऽ जायत। चौधरी जी के अपना घरक मर्यादा पर गर्व छलनि। बजला, जँ हमरा घरक स्त्री एना करती तऽ गर्दनि मे। एतबा बजैत बजैत चौधरी जी एकाएक चौंक उठला, जेना बिजली के तार सँ करेंट लागि गेल होइन। सड़कक कात कोल्हुआर मे हुनके कनिया ठाढ़ भऽ कऽ गुड़क चेकी बनबा रहल छलखिन। चौधरी जी चुप भऽ गेला। वैद्य जी पंडित जी दिस देखि आँखि मारलनि। पंडित जी बजला, कलिकाल जे नहि कराबे। वैद्य जी उत्तर देलखिन, कलिकाल की करतै? हमरा आंगन मे हरगिज एना नहि भऽ सकैया। परंतु वैद्यो जी के गर्व खर्च होइत देरी नहि लगलनि। कारण जखन ओ पंडित जी के संग सड़क पर एला तऽ देखै छथि वैदाइन अपना 5 वर्षक कन्या के आंगुर पकड़ि कऽ स्कूल मे नाम लिखाबऽ जा रहल छथि। वैद्य जी अनठा कऽ दोसर बाट धऽ लेलनि। पंडित जी मुस्कुरा उठला। हुनका विश्वास भऽ गेलनि जे ग्राम सेविका सब स्त्री के बहतरा बना देलकै। केवल हुनके पंडिताइन टा बाँचल छथि। एहि विचार सँ प्रसन्न होइत पंडित जी अपना दलान मे एला तऽ स्तब्ध रहि गेला। पंडिताइन दरबज्जा पर ठाढ़ भेल अपना सौमैध सँ निर्धोख भऽ गप कऽ रहल छलीह। पंडित जी के देखि सहज शांत स्वर सँ बजली, देखू तऽ कते काल सँ समैध बैसल छथि। आब अहाँ दुनू गोटा गप करू, हमरा अंगना मे काज अछि। पंडित जी ई दृश्य देखि अबाक रहि गेला। एक दिन सम्पूर्ण गामक लोक आँखि खोलि कऽ देखि लेलनि जे नारी समाजक सामूहिक शक्ति केहन होइ छै। दुइए वर्ष मे गामक काया पलट भऽ गेलै। तेहन उत्साहक लहरि आयल जे फूदन चौधरी के भाबो स्कूल मे मास्टरी करऽ लगली। बैदाइन के बेटी नर्सक काज सीखऽ लगली और पंडिताइनक पुतोहु रेडियो मे जा कऽ बाजऽ लगली। ग्राम सेविका नारी समाजक उन्नति देख पुलकित भऽ उठली। एतबा कम दिन मे एहन क्रांति? हुनका आशातीत सफलता भेटल छलनि, जेना ककरो रोपल कलम दुइए वर्ष मे फरऽ लागय। तेहन आनंद सँ हुनक हृदय भरि गेलनि। परन्तु आइ ओ अपन उद्यान के छोड़ि कऽ जा रहल छथि। हुनका दोसर इलाका मे बदली भऽ गेलनि। आइ विमला देवी गाम सँ विदा भऽ रहल छथि। ताहि उपलक्ष्य मे सभा आयोजित अछि। पुरुषो सँ बेसी महिला के संख्या देखाइत अछि। सब महिला के आँखि मे नोर भरल अछि। जेना कोनो बेटी सासुर जा रहल हो। नवयुवती सब विमला देवी के फूलक माला पहिरौलनि। युवक सब मान पत्र देलखिन। वृद्ध लोकनि दुर्वाक्षत लय आशीर्वाद देलखिन। बूढ़ी सब मिल खोइछ देलखिन। पंडित जी के पितामही कहलखिन, बेटी, तोहर गुण हम कहियो नहि बिसरबह। हमर सबके आँखि निपट छलए, से तों आबि कऽ खोलि देलह। भगवान तोहर कल्याण करथुन। विमला देवी अत्यंत नम्रता पूर्वक उत्तर देलखिन, हम अही सबके बेटी छी, सेवा करब हमर धर्म अछि। हम केवल अपन कर्तव्यक पालन केलहुँ। एहिमे हमर बड़ाई या कोनो सफलता के श्रेय हमर नहि, अहाँ सबके अछि, जे सब गोटा मिल कऽ हमरा सहयोग देलहुँ। अहाँ सब गोटा जे हमरा स्नेह प्रदान केलहुँ से हम जीवन भरि याद राखब। एहि अधिकार पर हम एक वस्तु मंगै छी। एहि गाम मे जे ज्योति जागल अछि तकरा मिझाय नहि देबै। यैह हमर सबसँ बड़का विदाई अछि। लोकक आँखि भरि गेलै। भगवान करथि घर घर मे एहने विमला सन बेटी हुए। गामक बेटी पुतोहु श्रद्धावश विमलाक आरती उतारऽ लगली। एकटा युवती हारमोनिया पर समदाउन उठौलनि। तखने टमटम सँ उतरला बतहू बाबू, जे आइ 3 वर्ष पर कामाख्या सँ आबि रहल छथि। स्त्री पुरुष के एहन अद्भुत सम्मेलन देखि ओ क्षुब्ध भऽ कनी काल आँखि फाड़ि कऽ तकैत रहला। एहिठाम एना भैरवी चक्र किए लागल अछि? पुनः अपन आँखि कान टोलनि जे कतौ गड़बड़ तऽ नहि अछि। तखन अपन पोता के शोर केलखिन, की हौ बुच्चन, की करै छह? सौंसे गाम बताह भऽ गेल अछि कि हम बताह भऽ गेल छी? बुच्चन पैर छुबैत कहलखिन, बाबा एको शब्द नहि बजियौ, आबे गाम सम्मत भेल अछि। बहुत रास धन्यवाद। आशा करै छी अपने लोकनि के नीक लागत। शिक्षा बहुत जरूरी, बेटी अथवा बेटा दुनू के शिक्षा ओतबे जरूरी, मुदा ओहू से बेसी जरूरी संस्कार। हम अपने सबसे आग्रह करब जे अपने सब अपन धिया पुता के शिक्षित अवश्य बनाबी, संगहि शिक्षा में कनिको त्रुटि नहीं करी। माटि से जोड़ कऽ, अपन माटि से, अपन मिथिला के माटि से, अपन मिथिला के संस्कार से धिया पुता के जोड़ कऽ राखी। हमर अहाँ के मिथिला के परंपरा जे अछि, आदर सम्मान स्वागत, पैघ छोट में अंतर, ई कखनो नहीं मिटा दी, कखनो नहीं, चाहे कतौ रही, जतऽ रही, अगल बगल वाला के सेहो बुझा दी जे हम मैथिल छी, हम मिथिलानी छी। चूँकि हम अपने करै छी तैं अपनेहो सबसँ आग्रह करै छी, आ एकर जे प्रतिक्रिया होइ छै हमरा प्रति लोकके, ओ हमरा बड्ड आदर बड्ड सम्मान दैया। ओ चाहे हमर मिथिलाके होथि, बिहारके होथि वा नहि होथि, बड्ड नीक लगै छनि जे हम एते दूर रहि कऽ, एते दिनसँ बाहर रहि कऽ सेहो हम अपना आपके एकटा मैथिलानीके रूपमे ठाढ़ रखने छी, खूब नीक जकाँ, खूब मजबूतीसँ गर्वके संग कहै छियै जे हम मिथिलाके छी आओर हमर सबके ई संस्कार अइ। तैँ अपने सबसँ आग्रह जे अपने सब सुनी आ एकरा बुझि कऽ सुनी आ एहिपर चलबो करी। बहुत रास धन्यवाद, बहुत रास धन्यवाद।